सैया मिलल सखी माछा मुंडा, सैया मिलल सखी माछा मुंडा, हमर ससुर पंडा नहीं खाई दैया अंडा, हमर ससुर पंडा नहीं खाई दैया अंडा। गेदाय गेदाय एहि घरमे बियाह कऽ के जे एलहुँ जे हमर कपारे जरि गेल। कहियो नीक नीक जे खैती जे कहियो नहि। वएह नैहरमे रहैत रही तऽ कहियो मछली तऽ कहियो मुर्गा तऽ कहियो अंडा सब कुछ बनैत रहै ओतऽ आ सब कुछ खाइत रही। जकरा नैहरेके जी बसल रहतै सासुरमे कहूँ मानै। एतऽ एतेक खाइके मोन होइए जे हुनका कहबो करै छियै, अपने तऽ बाहर रहै छथिन ने, तऽ हुनका फोनपर कहबै यौ ई चीज खाइके मोन होइए तऽ कहथिन बौआ से किया नहि मङ्गा लै छी। लेकिन की करबै, ससुर जे छथिन हमर नहि खाइ छथिन, पंडीजी छथिन साधु महात्मा, आ ओ कहै छथिन कि घरमे नहि आबैके चाही, खाइ किया तऽ बाहरे खाउ। ताहि दुआरे नहि मङ्गबै छी घरमे, आ मङ्गेबो करब तऽ ओ उठै छथिन लाठी लऽ कऽ, तऽ हुनका डरे किछु नहि घरमे आनै छी। एक दिन टमाटो से मछली मङ्गेनहो रही तऽ कोनो स्वाद नहि, आ ओहोमे बुझियौ बुढ़बा देख लेलक तऽ बेज्जत बेज्जत कऽ के हमरा छोड़ि देलक। आ देखियौ ने घड़ी घड़ी लाइनो काटै छै बजर खसुआ लाइनवला, गर्मीमे बड़ लाइन काटत आ तते गर्मी पड़ै छै किछु कहैके नहि। हरे कृष्ण गोविंद हरे मुरारी, बेटी नामे लिख देबै एक कट्ठा घरारी। गेदा गेदा बुढ़बा की बाजैत आबै छै, सबटा करै छी हम आ एक कट्ठा जमीन बेटीके नामे लिख देतै। कनिया। हाँ बाबूजी, ई की बाजि रहल छथिन जे एक कट्ठा जमीन बेटी के नामे लिख देथिन? जा, हम कहाँ किछु बाजलियै अखन। अखने तऽ ई बाजैत आबै छलखिन कि नहि आबै छलखिन हन? आब देखऽ बूढ़ सूढ़ भेलियै, आँय किछु से किछु बजा जाइ छै। आँय हाँ किछु से किछु बजा जाइ छै। अब कहलियै की? हाँ कहथिन ना। मास करे जाइ छियै सिमरिया, बुझल ह? मास करे जाइ छथिन? हाँ सब हमर दोस्त महिम सब जा रहल छै गाँव में, बुझल ह? बूढ़ सूढ़ भेलहुँ, सोचलहुँ भऽ आबै छी, आइ छी काल्हि नहि छी। आँय हाँ बाबूजी, तऽ नीके बात सोचला जे हाँ तीर्थ कऽ आबै छी, बुझलखिन? हाँ। दाइ गे दाइ, हम तऽ ई सोचिते छलियै जे बाबूजी कतहु चलि जेथिन किछु दिनके लेल तऽ नीक नीक तऽ मङ्गाके घरमे खायब। बाबूजी। हाँ कनिया। कहलियनि की? हाँ। पाइ ताइ छनि कि नहि जे जेथिन मास करै लए? कहाँ कनिया, पैसा सब कहाँ छै, खर्च भऽ गेलै जेहो वृद्धा पेंशन वाला पैसा उठल छलै। कथीमे खर्चा कऽ लेलखिन ई पैसा? जा तोरा मालूम नहि छौ? आँय जे पिछला महीना जे हमर तबियत खराब भेल रहै तऽ डॉक्टर के दऽ देलियै ने। पूरा पैसा दऽ देलखिन? हाँ दऽ देलियै। आँय तऽ दए ने हमरा 500 रुपैआ 1000 रुपैआ हो तऽ तोरा हाथ पर दए ने। आँय अच्छा ठीक छै बाबूजी, हम देखै छियै, रुको। आ कहलियै हमर कुर्तो हेतै ने? हाँ कुर्तो हमर दऽ दे। अच्छा ठीक छै, लेने आबै छी। ठीक छै आबो। देखो हमर पोतवा कते खुश भऽ गेलै। आँय हम जे कहलियै आबै छियै कनि मास कऽ के, कते खुश भऽ गेलै। आ कहलियै 1000 रुपैआ दे आ सेहो तैयार भऽ गेलै। आबऽ कनिया। हाँ आइए बाबूजी, लेट भऽ रहल छै, आबऽ जल्दी। हैया लौथ, देखथिन बाबूजी हमरा पास 500 रुपैए छलनि, लौथ। 500 रुपैआ? अच्छा चलो कोई बात नहीं। आ बौआ कतऽ गेलो? बौआ नहि छथिन अंगना में, हैया कुर्ता लौथ। हाँ हाँ। छोड़ा रधवा खाली एम्हर ओम्हर घूमैत रहैया। कहलखिन भौजी हम घूम के आबै छी, तऽ हम कहलियै ठीक छै बुआ जाओ। अच्छा कोई बात नहीं। आ हैया लौथ, देखथिन ने झोरा में हम ई गंगा जल आनै ला गेलन सब देलियन। एते भारी हमरा उठते जे लऽ के एबै? आँय कहता एहिमे की छै? तऽ अनथिन नहि तऽ फेर केना हेतै, घर में जते छलै सब सैद गेलै ने। ओते तऽ आनने रहै ने बौआ जे गेल रहै तऽ। तऽ हिनका तऽ पताए छै ने घरमे गाँवमे जे किछो होइ छै तऽ सब अपने आरके घर से लऽ जाइ छै ने। आँय तऽ एते देखो तऽ ओहोमे दूगो बोतल छै, इहो बड़का बोतल देलक। खैर कोई बात नहीं, हम लऽ लेबै, बुझल ह? ठीक छै। हँ या लौथ डोलची। हाँ हाँ बढ़िया से रहियो, ठीक छै? ठीक छै बाबू। आ इहो ठीक से जइहत। हाँ इहो टूटले है कर ना बाबूजी, टूटि गेलै। बौआ अनलखिन ने सामान सब। हाँ। हाँ तऽ वएह टूटि गेलै। चलो ठीक छै तऽ। ठीक छै बाबूजी, जाइ छी। जाउ ससुर जी, बाय बाय टाटा। आब खेल में मजा एतै। चल गेलै चल गेलै चल गेलै गे, चल गेलै चल गेलै चल गेलै गे, ससुर जी हमर मास करे चलि गेलै गे। गेदाय गेदाय, आब तऽ हम जे मोन हेतै से खेबै। मछली खेबै तऽ चिकन खेबै, अंडा खेबै। आब तऽ खुला छियै, जे मोन हेतै दुनू दियर भौजाइ बनेबै आ खूब ठाठ जकाँ खेबै। पहिले बौआके राधेके फोन कऽ लै छियै जे कतऽ छै। हेलो। हाँ भौजी। कतऽ छियै बौआ यौ? हैया मार्केट में छी, कहियो मार्केट में? हाँ हाँ। यो कुछ लऽ के आउ ना ओनी से। की लऽ के आब कहू ने ये भौजी? यो बौआ नहीं तो चिकन नहीं तो अंडा नहीं तो मछली ओमे से किछो लेने आउ ना बनेबै। ई की बाजै छी अहाँ, चिकन? हाँ यौ। बुढ़वा रह देत घर में बाबूजी? यौ बाबूजी रहथिन घर में तब ना। ओ जा कतऽ चलि गेलै बुढ़वा? बुढ़वा हाँ? अहाँके नहीं मालूम या? कहाँ? नहीं नहीं कहियो तब ने बुझबै हम। यो बाबूजी मांस करे गेलखिन। अबे ले मांस करो? हाँ। ककरा जरे गेलै ए भौजी? कहलखिन कि हाँ, हाँ। हमर दोस्त सब जाय छै ने वएह गाँव घर के कोई गेल हथिन हुनके संग गेलखिन हन, बुझलियै? जा तऽ ठीक से गेलै ने भौजी? हाँ यो हुनका हम कहि देलियै जे ठीक से जेथिन आ 500 रुपैयो हुनका हम देलियै हन। ठीक ठीक देलियै, चलू ठीक छै। एकरा कहलियै बढ़िआँ जगह जाय लए भौजी, देखियौ बूढ़ सूढ़ छै। चलू गेलै, चलू बढ़िआँ छै। बोलू की भेल हमरा फोन केलहुँ अहाँ? यो बौआ हम तऽ कहै छी कि हाँ हाँ ओनी से अंडा लेने आउ ना। अंडा? हाँ। अंडा की खायब? मुर्गा खाओ, चिकन खाओ, मटन खाओ। यो बौआ ओ सब नहीं, अंडे लेने आउ जे जल्दी बना लेब आ दुनू दियर भौजा खायब। अच्छा चलू ठीक छै। सुनू ना, हाँ ओ अखन अंडा लऽ आबै छी। हाँ। और रातिमे मुर्गा चलते की? अच्छा ठीक छै, रातिमे मुर्गा लेने आब, अखन अंडा लऽ के आउ जल्दी घर पर। ठीक छै आबै छी। अच्छा ठीक छै आउ अहाँ। ठीक छै रखू फोन। अच्छा ठीक छै। ठीक ठीक। गेदाइ गेदाइ हमर दियर आबै छथिन आइ, अंडा लऽ के बनेबै आ दुनू दियर भौजाइ नीक जकाँ खेबै आ खूब मस्ती करबै। तऽ बुढ़बा अङ्गनामे छै ने जे बुढ़बा एतै तऽ कतहु से हमरा सब पर बजतै। भौजी हाथे खेबै आइ अंडा के तरकारी, भौजी हाथे खेबै आइ अंडा के तरकारी, बाबू घर रहितै तऽ आइ होइतै मारामारी, बाबूजी घर रहितै तऽ आइ होइतै मारामारी। देख हमर भौजी इंतजार करैत हेतै, कहतै हमर दियोर कतऽ रहि गेलै, की भेलै रस्ता पेड़ामे नहि भेलै, लेकिन की करबै गाड़िए हमर खराब भऽ गेलै, तब गाड़ी लगा देलियै मिस्त्री लगन, आब हम जाइ छियै। केकरा पर करबै भरोसा, रहलै नहीं दुनिया में प्यार, केकरा पर करबै भरोसा, रहलै नहीं दुनिया में प्यार, दोसे हमरा धोखा देलकै, निकलि गेलै गजेदार, दोसे हमरा धोखा देलकै। देखो बड़ खुश रही जे जा रहल छी मास करै लए आ 500 रुपैयो हमरा पुतोहु देलक जे जाउथ बाबूजी, आ दोस्त हमरा कते बड़ा धोखा देलक। आँय कनि की हमरा लेट लागि गेलै निकासबारी करैमे, आ से देखो गाड़ी खोलि देलकै, कतबो आवाज देलियै लेकिन नहि के नहि रोकलकै। हमरा दोस्तोके सोचबाक चाही ने आँय जे पैसा देने रहै तऽ एकरो लऽ जाइके, आ से देखो बहुत बड़ा गद्दारी केलकै। देखो एतऽ हम एक जुग से सबटा तैयारी कऽ के बैठल छी आ हमर दियरके कोनो था पता छै? आ ओना भऽ के कहलियै यौ बौआ अंडा लेने आउ आ बनायब आ दुनू दियर भौजाइ खायब, से अखन तक नहि एलखिन हन, की भेलै नहि भेलै। आ फोनो लगबै छियै तऽ बजर खसुआ फोनो नहि लागै छै। हमरा तऽ चिंता होइया जे कतऽ छै बौआ के, की भेलै। हम आबि गेलहुँ। हाँ हाँ आबि गेलहुँ, 10 घंटा आओर लगैतौ ना। की करे भौजी, जाम में फंसि गेल छलै बुझलियै, गाड़ी भऽ गेलै गड़बड़ बुझलियै ने, तऽ गाड़ी लगा देलियै हन। अच्छा एलियै हन पैदले। अब कए गो अंडा आनलियै? 6 गो अंडा छै भौजी, 6 गो आनलियै हन बुझलियै। खेबै अपना सब। बैठू बैठू। बनाउ ना बौआ यौ, कहलक कि अहाँ अपने हाथ से बनाउ ने। नहीं भौजी अहाँ हाथ के ना बड़ नीक लागै छै। ना अहाँ बनाउ, अहाँ हाथ के खेला हमरा बहुते दिन। नहीं नहीं बनाउ ना, अहाँ अपने हाथ के बनाउ ना भौजी, लिअ ना। ना अहाँ बनाउ। आ चलू ठीक छै, सब कुछ काटने छै ना? हम देखियौ सब कुछ काटलहुँ हन और हम आँच पजारै छी और अहाँ ई घोरू। चलू ठीक छै करू। ठीक छै ठीक छै, निकालै छी हम अंडा। हाँ अंडा निकालू अहाँ। भौजी आँच पजरि गेल? यो बौआ हम तऽ आँचो पजारि देलहुँ आ तेलो दऽ देलियै। बस ठीक छै, बस हैया कऽ रहल छियै अपन अंडा। जल्दी करू। चलू ठीक छै, बढ़िआँ से बनाबि लेकिन। अयो बौआ अहाँ ने बनेबै, हमरा पर क्या फेंक देलियै? हम तऽ कहलहुँ जे हमहूँ बना देब, बढ़िआँ से मिल के बनायब। हाँ तऽ जल्दी बनाउ। ठीक छै, हमरा मोन होइया कखन हम खा लू। एकदम एकदम जरूर। हली ऐसे मिलायब। आइ तऽ अंडा खा के एकदम मोन गदगद भऽ जेतै एकदम। तऽ पूरा प्याज दऽ देलियै? हाँ पूरा नहि देबै तऽ? हाँ दियौ। पूरा नहि देबै तऽ केना हेतै? अयो बौआ बाबूजी नहि छथिन तऽ कते नीक लागै छै यौ। हाँ ये भौजी कहियो सएह देखियौ आब खाय बना बना के, अब नहीं टेंशन लिअ। हाँ यौ आइ देखियौ एहिमे दियौ ना। दऽ दियै एहिमे? हाँ दियौ ना। ठीक छै दै छियै, देख दै छियै आराम से। हाँ दियौ। ले अहाँ लारू लारू अहाँ। सएह देखियौ आइ अपना सब ऑमलेट बनाबै छियै। आ बौआ यौ कहियौ भौजी। साँझमे कथी अनबै? साँझमे साँझमे नहि टेंशन लिअ ने, अहाँ मुर्गा अनबै। अनबे करबै? अनबै नहि तऽ अखन नहि छै बाबू तऽ की वाह। हाँ कथी यौ के टेंशन छै की? हाँ यौ अपना सबके तऽ मौज मिलल छै, जे खाउ। तऽ देखियौ भेलै एकदम तऽ हेतै ने। हाँ भौजी अहाँ के बहिनिया मुँहबा मोड़ि लेलक, धुर जा। गेलै दोसरक संगमे दिलवा हमर तोड़ि देलक। देखियौ भौजी एगो देखियौ अहाँके बहिन से हमरा अगर बियाह करा दैती कते बढ़िआँ हेतै, दुनू बहिन इएह घरमे रहितहुँ। आँय देखियौ अहाँके कते नीक चक्करमे लागै छै। आँचो बुति गेलै। कोइ बात अहाँ नहि। तऽ हमरा फंसा दै छियै बातमे। अच्छा कोइ बात लऽ ने। रुकू हम धरबै छी। ठीक धरो धरो भौजी। हाँ यौ बौआ। कहलहुँ अखन तऽ अंडा आनलियै, हाँ। रातिमे चिकन अनबै। हाँ हाँ फेर काल्हि कथी खेबै? काल्हि अहीं कहियौ ने कथी अनबै। हमरा लए भौजी कथी लए टेंशन लै छी, हम तऽ हमर हमर से खाइए लै छियै। हाँ यौ बुझलियै? तऽ अहाँ किएक ने बताउ नहि? पंचुआ अहाँके की यए? हम कहू तऽ ने कहलहुँ की कहू ने कथी अनबै काल्हि? काल्हि हमरा खस्सियेके मीट आनब। ओहो हो तब तऽ ठीक छै, कोइ दिक्कत नहि, लऽ अबै। यौ कते अगर बड़का भऽ गेल तऽ बना निकालू ने देलियै। भौजी, ये भूख देखियौ लागल तऽ काल्हि खायब हम। एकर प्लेटमे यौ निकालू ने कनि भऽ होय गेल तऽ। दियौ ने यौ, देखियौ अखन कच्चे है। अच्छा ठीक छै निकालू, बढ़िआँ से करू ने। अहाँ टूटै एके यऽ ओ वाला, रुकू ने। अहाँ एके बेरमे कते अंडा धऽ देलियै जे देखियौ तऽ की टूटै करियै? छै सबटा। मोन होइए एते दिन पर ने खाइ छियै, मोन होइ छै पूरा एके बेर खा जाउ। ताहि दुआरे ने अपने नहि बनेलहुँ आ हमरा पर सौंपि देलहुँ। देखियौ सबटा टूटि गेलै ने। की हेतै भौजी, चाहे ओ जरि जाय चाहे किया नहि, लेकिन अहाँ हाथके टेस्ट जे छै ने से एकदम बहुत बढ़िआँ लागै छै खाइमे भौजी। हाँ। तेँ बनाउ बढ़िआँ से, कोइ दिक्कत नहि। अपन हम बनायब भौजी, आ बनबै कालमे हमरा तऽ की करबै भौजी, देखियौ अहाँ छी तऽ कोन टेंशन हमरा हैं की। बहु हेतै तऽ भौजी कुछ सुनै छी यहाँ लागै छै कोइ मतलब कतहु मतलब कानि रहल यऽ। हाँ यौ। हैं? हाँ के ये? यौ बौआ ओ पियकरा नहि यऽ? के? अपने बगलमे नहि छै ओएह पियकरा, पी के अबै छै तऽ नहि तऽ नटंगी करते छै, कानैत रहै छै। अच्छा सोती लाल चाचा? हाँ। ओहो तऽ की तऽ सुनू ने। की? तऽ कनि ओकरा दऽ दिअ, कनि एगो खा लेतै बेचारा। नहि जरूरी छै, चुपचाप एतऽ देखियौ। हाँ ठीक छै। हाँ। देखियौ देखियौ बेचारा कोन वियोगमे काने नहि काने है पता नहि, जाके देखिए भौजी। कहलहुँ ने तऽ देखियौ। चलू ठीक छै भौजी। हाँ। जाके देखियौ ने। जाउ अहाँ देखियौ गो, जाउ। नहि जो हम जाउ देखै लए। जाउ ने देखियौ गो। ठीक छै आब देख के अहाँ बनाउ आराम से, ठीक छै? ठीक छै आब जाउ। देख के आबै छी। एकरा तऽ कोइ किछु करै छै, चाहे कतहु झगड़ा होइ छै कि कोइ कानै छै, एकरा जेना कानमे खाली आवाज जायके चाही, दौड़ मारै छै देखैके लेल। देखो एतै देखे तब ने कहबै किया कानै छलै, की भेलै। आबै छै तब कहबै। आ ई ऑमलेट हम बना के राखि दै छियै, एथिन बौआ तऽ हमहूँ खेबै आ बौओ खेथिन, दुनू गोरा खायब। रे के करा पर आई कल के भरोसा करतई रे। नहि काने बाबू, की करबह? की कहियो बौआ, 500 रुपया किरायो भाड़ा देने रहियै। आँय आ से हमरा बैसेलक नहि, गाड़ी के खोलि देलकै। बुझी तऽ कते बड़ा गजेदार निकले भुरुकबा जे रहो। आ बताउ आँय, हमर आइ हो। दोस्त रहै जिगरी। आइ हो। आँय, हे तोहर तऽ कते बढ़िआँ दोस्त छलौ, हे तोहर जिगरी यार छलौ ने भुरुकबा तोहर? नहि छलै तऽ आँय की कहियो, आँय कते दिन से प्लान बनै छलै जे दुनू गोटे मास करै लए जायब। तऽ उएह ने तू बुझलही? सोचक ने। आँय आँय आ से गाड़ीमे बैस गेलै, कते हम चिकरैत भोकरैत रहलहुँ, पीछा बहुत दूर तक केलियै लेकिन तैयो नहि रोकलकै गाड़ीके। कहतऽ बताबऽ शौकमे सोहारी आ केलाके तरकारी तेँ ने कहलियौ भऽ गेलै। तेँ ने कहलियौ तोरा जे आइ काल्हिमे ककरो पर विश्वास करबाक चाही। आँय की कहियौ बौआ, आँय, बताबऽ। हमरा तऽ डर होइया तोहर भौजाइ की कहत नहि कहत, 10 गो बाते कहत। 500 रुपैआ लेने रहियै बुझलही, 500 जे मास रुपैआ करे देने हम छलऽ। जाइ छी, कनिया दिअ 500 रुपैआ। अच्छा चलो हाँ। कोइ दिक्कत नहि, ओ तऽ हम बुझलही? देख लेबै, बुझल ने। लेकिन देखहक तोरा एहन तोरा एना नहि करबाक चाही, बुझलक ने? बहुत बड़ा गलती केलकै, लेकिन खैर कोइ बात नहि बौआ। सबसे कहलियौ बड़का तऽ देखऽ तोहर दोस्तके भुरुकबा दोस्त केहन वाला तोहर निकलि गेल गदार। हँ हाँ कहलियौ बड़ जोर सोचऽ। भूख लागलै बौआ, खाना बनल है घरमे? भौजाइ बनेने हो खाना? खाना? हाँ। हाँ हो। अरे तोरी के खाना खाना तऽ एहन चीज बनल छै घरमे कि आइ तऽ लागे पूरा एकदम महाभारते हेतै बाबू। की? हाँ बौआ। खाना तऽ बनल छै। तऽ चल न। तऽ सुनो ने। हाँ। आ तैं जे खाना केहन छ तू? आँय आँय? देखी तऽ कते गन्दा छी हम। आँय की हेतै? साफ चल ने सुथरा तोरा हैब कनि पानि नहा आनि दै सोना लै छथिन, छी नहा अंगनामे लिअ जाके। तऽ। नहि नहा चल न लिअ। घरे पर कले पर अपने घर नहा लेब। पर? हाँ चल बुआ चल। अरे तोरी चल। के घर पर ई तऽ हमर भौजाई बहिन चो बीच अंगना में छै पसारने। आब की हेतै? आब कहै छै बाबू लऽ चल अंगना हमरा। चल ना, की सोचै छै? हाँ नहीं सोचै नहीं छियै आब, चलो चलो। देखो हम बना के प्लेट में राखो देलियै आ माछी तते भिनकि रहल छै। आ कहलखिन कि भौजी हम आबै छी, हमहूँ कहलियै जाउ आ आउ, तऽ गेलखिन तऽ ओनिये लसकल छथिन, अखन तक नहि एलखिन। आ दूगो बात कहि देबै तऽ कहथिन हमरा भौजी बात कहैया, की कहियै? हाँ बाबू आराम से चलो, तो आराम से चल, आराम से चलो, आराम से बाबू, आराम से। बूढ़ सूढ़ तू छौ, गेट आराम खोलला ले बढ़िया से। खोल जेबो की करे, चल आराम से उठा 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 आराम से। एक तो हाँ दूसरे उठा टेंशन उठा, आ तीसरे चलो दौड़ चलो आ। आराम चलो, आराम चलो, हाँ चलो आराम से चलो। अरे की सुंघारी लै छौ तू? की तन महक रहल है रे? ओ कुत्ता हेक देन छलै, ओ से महकै छै। कुत्ता? हाँ। सर्वांगना में कुत्ता हेक देलकै आबि के रे? हाँ कुत्ता हेक देन छलै। चलो छोड़ो न उ सब, छोड़ो न, छोड़ो न उ सब। ए भौजी की रखने चुघारि पुघारि के ओकरा? अहाँ किया यौ? आबि गेलै बाबू। बाबू आबि गेलै? हाँ बाबू आबि गेलै, जल्दी फेकू फेकू ओकरा, जल्दी फेकू अयो अहाँ न। केहन बात करै छियै, फेकबै ए, किया? महाभारत है तऽ आबि गेलै बाबू। आइ रे रे सरवा, ई कथी है रे? झाप, झाप, हैं? झाप, ई कथी है? हे हे, ई कथी है? ओ बाबू, दोसर हैं? छियै जी। अरे सरवा, दोसर तोरा हम कुछ कहै छोड़ो छलियै ना। महक कथी रहल छै हैं? बाबू, हमरा छोड़ो गेलाके ना, बाद इएह सब तू सब कऽ रहल छै घर में? छोड़ो ना ई सब, हैं? छोड़ो ना तू। कथी छोड़ो? ओकरा उघार उघार छोड़ो ना, उघार की एकरा, उघारे बाबू? तोरा उघार तऽ नहि एकरा। इएह रहै छै हरदम उघार उघार। देखो की छै, देखो। बाप रे बाप, राम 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 राम, घर के तू सब विनाश कऽ के राखि देबी, घर के विनाश कऽ के राखि देबी। तऽ की करी बाबू, कहाँ गेलै? की कहाँ करी? गेलै? ई कहाँ बोलो ना, गेलै? ई कहाँ गेलै? सब। कहाँ गेलै? हे निकल निकल बाहर, बोलू ना। निकल बाहर। हाँ निकल। बाबूजी। बाप रे, हाँ बाबूजी, हैं? की आब अहाँ कहियो आबै छलै घर में ई सब? हैं? घर में आबै छलै मीट मांस सब? आइ तू अंडा बना खा रहल छ। तऽ बाबूजी एकर खाके दिमाग मरल समझत तऽ नहि रह। खेबै? ए, कथी बना के खा लेबै? हैं? हमरा गेलाके बाद इएह सब भऽ रहल है घर में रे? छोड़ो ना बाबूजी, की करी? बाप नहि रे खाइ बाप, हैं? हैं? छोड़ो रह दब। हम खाइ छी घर में, तू सब खा रहल छै सब? हैं? तू नहि खाबऽ बेसी बाजै छथिन बुझलखिन ना, हिनका द्वारा कि बेसी हम सब बाजै नहि खाओ, आत्मा जार लाओ। हाँ जाय ला आत्मा, हैं? किया जा रहब आत्मा? नहीं जा रहब हम खाएब। एक अति लाश, हम नहीं रहबै घर में। आबै घर में हम रहबे नहीं करबो, तुहे सब रह, तुहे सब रह, हम घर में नहीं रहबो। हाँ, कोई जा, बात नहीं। जा। नहीं हम नहीं रहबो घर में, हम नहीं घर में, हम है घर में जा नहीं दियौ, रहब, है जा नहीं दियौ, रहब, है जा नहीं दियौ, घर जा रहब। दियौ। देख लेलियै दर्शक बंधु, हमरा सबके गलती छलै कि हुनकर गलती छलै? हुनकर देखियौ चूल्हा बर्तन सब कुछ अलग छै, हमरा सबके चूल्हा बर्तन अलग छै, तऽ एहिमे हमसब बना कऽ नहि खा सकै छियै, हुनका खराब लगलै, तऽ आब हमसब की कऽ सकै छियै? हाँ तऽ वीडियो केहन लागल? अगर वीडियो अगर बढ़िया लागल हुए तऽ मैथिली बिहार यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू और बेल आइकन घंटी दबा दियौ। प्रणाम।